नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन हमरा सब लग छथि प्रेमचंद्र झा जी, जे एखन पुरीके शंकराचार्य जी निश्चलानंद सरस्वती जीके जनकपुरमे आगमन होवऽवला छै, तकर तैयारीके क्रममे आयल छथिन। तऽ सबसँ पहिने मॉडल खबरमे अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद सुजीत झा जीके, अहाँके चैनलके सेहो बहुत शुभकामना। अच्छा, ई जी जे सनातन धर्मके सर्वोच्च सार्वभौम गुरु तिनका बारेमे अपने जिज्ञासा केलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत बधाई। अच्छा, अपने जे छै से निश्चलानंद सरस्वती जीके जनकपुर आगमन छै, ताहिके क्रममे 2-3 बेर जनकपुर चलि एलियै। आ कहिया तक धरि हुनकर आबऽके कार्यक्रम छै आ हुनकर तैयारी कोना चलि रहल छै? पूज्य जगतगुरु शंकराचार्य गोवर्धन पीठाधीश्वर महाराज जनकपुर बहुत बेर एलखिन हँ। 2022मे अन्तर्राष्ट्रीय हिन्दू राष्ट्र सम्मेलन रामनवमीके पावन अवसर पर जानकी मन्दिर प्राङ्गणमे सेहो भेल छलै। सनातन मानबिन्दुके रक्षाके लेल पुरीके जे वर्तमान 145वां शंकराचार्य छथिन, जिनकर जन्मभूमि सेहो मिथिले छै और नेपाल आ भारतके बॉर्डर पर कलवाही के बगलमे ढंगा हरिपुर गाँव छै, पर बक्सी टोलमे छनि, जे अखन वर्तमानमे मधुबनी जिलामे पड़ै छलै, पूर्व ओ दरभंगा जिला छलै। ई जे वर्तमान शंकराचार्य छथिन, ई वर्ल्डके रिनाउंड स्कॉलर मानल जाइ छथिन, मैथमेटिशियन मानल जाइ छथिन जी। आइ शायदे एहन केओ टॉप 10 मैथमेटिशियन वर्ल्डमे हेतै जे डायरेक्ट इनडायरेक्ट अपन प्रॉब्लम लए कऽ हिनका लग नहि आयल हेतनि। एहिसँ अनुमान लगा सकै छी जे भाभा एटॉमिक रिसर्च सेंटर ट्रॉम्बे बम्बईमे अणु आओर परमाणु पर ओतुका वैज्ञानिकके समझेने छलखिन। जखन ई भारतके जे वैज्ञानिक संस्था सर्वोच्च छै इसरो, लगभग 1000 वैज्ञानिकके ई विज्ञान पर सम्बोधन केलखिन। ओकर बाद तात्कालीन जे इसरोके चेयरमैन डॉक्टर किरण कुमार एक साथ 104 सैटेलाइट लॉन्च केलखिन, जे वर्ल्ड रिकॉर्ड भऽ गेलै। पूज्य शंकराचार्य जीके प्रवचन संविधान पर सुप्रीम कोर्ट बार एसोसिएशनमे आयोजित भेल छलै 2018 मार्चमे, जाहिमे सुप्रीम कोर्टके जस्टिस, जज, एडवोकेट, सॉलिसिटर जनरल सब छलखिन। एहन कोनो विषय नहि छै जे विषयमे शंकराचार्य जीके अखन तक भारत आओर नेपालके सीमामे प्रवचन नहि भेलै। जी, हुनकर विद्वताके विषयमे सबके बुझल छनि जे ओ कते बड़का विद्वान छथिन, लेकिन हमरा ई कहि देल जाउ जे जनकपुर ओ कहिया आबि रहल छथिन? शंकराचार्य जीके अखन जनकपुर आबैके विचार बनतै, ताहिके लेल रूपरेखा तैयार हेतै। शंकराचार्य जी अपने व्यक्त केने छलखिन जे देवडीहा क्षेत्रमे एक बेर आयोजन कयल जाय। अच्छा। अहियो बेर पोखरासँ बहुत लोक, काठमाण्डूसँ सेहो बहुत लोक हुनका रिक्वेस्ट करैके लेल कुम्भो गेल छलखिन आओर वृन्दोवन गेल छलखिन। निकट भविष्यमे जहन रूपरेखा तैयार होइ छै तकर बाद शंकराचार्य जी जाहि दिशामे जाइ छथिन ओहि दिशामे प्रोग्राम होइ छै। जेना 2022मे शंकराचार्य जी जनकपुरसँ लऽ कऽ बिरता मोड़ झापा तक 9-10 प्रोग्राम केलखिन। तऽ तहिना सम्भावना तलाशल जाइ छै, देखल जाइ छै, ओकर बाद शंकराचार्य जीके रूपरेखा तैयार हेतै। अहाँके सुनिकऽ बहुत हर्ष आयत जे जखन एतऽ राजतन्त्रके समाप्त भऽ गेलै तऽ पूरा दुनिआँमे भऽ सकै छै नेपालमे लोक खुशी मनेने हैत, लेकिन शंकराचार्य जी पुरीके बहुत दुखी भेला जी। आ जखन एतऽ सेकुलर शासन भऽ गेलै, धर्मनिरपेक्ष भऽ गेलै, हिन्दू राष्ट्र जे दुनिआँमे एकेटा छलै नेपाल, से समाप्त भऽ गेलै, तऽ हुनकर जे गोवर्धन मठसँ लए कऽ जगन्नाथ मन्दिर तक मौन जुलूस निकालल गेल छलै, दुःख प्रकट कयल गेल छलै। तऽ एखन नेपालमे फेरसँ हिन्दू राष्ट्र बनायल जाय, राजशाही आनल जाय, ताहि आन्दोलन सब जे भऽ रहल छै तकरा बल पहुँचाबऽके लेल तऽ नहि आबि रहल छथिन? शंकराचार्य जीके भारतोमे तालकटोरा स्टेडियम दिल्लीमे हिन्दू राष्ट्र अधिवेशन भेल छलै, कुरुक्षेत्रमे भेलै, द्वारका धाममे भेलै। ओहि क्रममे अन्तर्राष्ट्रीय अधिवेशन रामनवमीके पावन अवसरपर जनकपुरमे भेल छलै। हुनकर उद्देश्य छनि जे सनातन मानबिन्दुके रक्षा हेतै तऽ विश्वमे शान्त हेतै। ओकरा लेल सर्वप्रथम भारत, नेपाल, भूटान हिन्दू राष्ट्र हेतै। जी। शंकराचार्य जी इहो कहि देलखिन। अच्छा, ई कहल जाय जे देवडीहा आबऽके पाछूके कोनो कारण छै? देवडीहासँ जन्मभूमि हिनकर ओही क्षेत्र मिथिला क्षेत्रमे छनि आ बच्चेसँ लगाव छनि, तऽ जनकपुरसँ लऽ कऽ आ नीचाँ ओ नेपालगंज, पोखरा, देवघाट, नारायण घाट, भैरवा, काठमाण्डू सब क्षेत्रमे तऽ शंकराचार्यजीके आयोजन भेलनि। एतऽसँ झापा अपने जानै छियै, विराटनगर, धरान, लहान, अन्य अन्य गाँवमे कतोको जगह हम प्रोग्राम केलियै। तकर उद्देश्ये छलै जे सब नेपालके हिन्दू एक हो, एक जी प्लेटफॉर्म पर ठीक छै। आबऽ। हमरा देवडीहाके चूँकि देवडीहासँ एकटा आओर प्रसङ्ग जुड़ल छै जे एहि क्षेत्रके जिनका सब भगवाने कहै छलखिन हेँ, कलना बाबा, प्रभंश बाबा छलखिन हेँ एहिठाम कलानेश्वर स्थानके, ओहो देवडीहामे किछु वर्ष रहल छलखिन हेँ। जखन ओ हुनकर पूरा पूर्ण रूपसँ निकल तऽ देवडीहाके कोनो खोजके कारण एलियै कि कोनो व्यक्तिके लगाव या व्यक्ति सबके ओतऽके स्थानीय आदमी सब प्रेशर कऽ रहल छै जे हमरा ओहिठाम आउ? पूज्य पुरी शंकराचार्य जे छथिन दिव्य पुरुष छथिन। अहाँके सुन बुझल हैत जे हुनका 2 बेर विष पियाल गेल छनि, 5 बेर नागसँ डसायल गेल छनि, 22 बेर काँच देल गेल छनि। हुनकर जे जीवनी छनि दिव्यानुभूति 2 भागमे, अहाँ 50 पेज नहि पढ़ि सकै छी, एतेक वेदना हैत, कष्ट हैत जे एतेक कष्टके बाद ई जीवित केना छथिन। तऽ दिव्य पुरुष जाहि माटिपर जे किछु तत्व रहै छै ओकरा ओ आकर्षित करै छै। ओतुका आजुका वातावरणमे ओ खोजथिन आ नहि खोजथिन, ओ धरती पुकारै छै। तऽ शंकराचार्य जी कहै छथिन जे सब किछुके प्रमाण बनै छै। तऽ देवदुहामे एहन पूर्वमे सिद्ध पुरुष सब भेल हेथिन तऽ से आकर्षणके केन्द्र हुनका छै। तानि रहल छनि ओतऽ। जी, अपने जे छै से एहि क्रममे 2-3 चरणमे जनकपुर आबि चुकलियै, लोक सब सङ्गे बात, एहिसँ पहिने सबके जे बैठक सब जे भेल छलै, कतऽ कतऽ भेलै, केना भेलै, से सब सुना देल जाउ। हम जनकपुरमे शंकराचार्य जी जहन शंकराचार्य बनलखिन तकर किछु दिन बादो एलखिन। आ एलाके बाद जानकी मन्दिरके ऊपरमे एक दिन साँझमे घुमै छलखिन, 4 दिन रहलखिन। एहि राजा जे छलखिन तिनका संवाद देलखिन, राजगुरु एलखिन, कहलखिन जे राजाके बजाउ। राजा तिरस्कार केलखिन, नहि एलखिन। शंकराचार्य जी जहन जाय लगलखिन कहलखिन हम एहि राजाके लेल बहुत चिन्तित छी, हम जा रहल छी, लेकिन ई राजा नहि बचत। अच्छा, ओतहिए कहि देने रहथिन? ओही समयमे कहि देने छथिन। हम हुनका बार बार 3 बेर, ओहिसँ पहिनो 2 बेर आबि कऽ चेतेलखिन, लेकिन हमरा ओ तिरस्कार कऽ रहल छथि। अहिना भेलै, एतऽसँ ओ निकलखिन आ किछु दिनके बाद जी राज नहि, हमरा ई कहि देल जाउ, अपनेके एहिसँ पहिने कतऽ कतऽ अथी भेल छल? हम एहिसँ पहिने भैरवामे प्रोग्राम केने छलियै, नारायण घाट, देवघाट, काठमाण्डू, 2-3 साल पहिनो। नहि नहि, एखन जे बाबाके मने खास कऽ हुनकर आबऽके कार्यक्रम भऽ रहल छै, ताहि क्रममे जे छै से आइ पहिल बेर एलियै कि 2-3 बेर एलियै? आब जे कार्यक्रम भऽ रहल छै, नेपालके विभिन्न क्षेत्रके लोकसभ हुनका लग अप्रोच केने छलखिन, तऽ हुनका भाव छनि देवडीहा सेहो होइ, तऽ तैँ हम देवडीहा आइ 5-7 साल पहिनो एतऽ किछु जे लोकसभ सम्पर्कमे छलखिन, एतऽ जे मीटिंग केने छलियै अलग अलग क्षेत्रमे, हुनका सब कहने छलियनि, तऽ ताहि सन्दर्भमे आइ संजोग बनलै हँ जे देवडीहाके किछु लोक ओतऽ बैसल छथिन, हम जा रहल छियै। अच्छा, एहिसँ पहिने सेहो आयल छलियै अपने? चूँकि हमरा बुझल अइ जे अपनेके बैठक केने छलियै जनकपुरमे। हँ, हम तऽ कई बार एतऽ एलियै हँ, मन्दिरोमे, जानकी मन्दिरोमे कतेक बार केलियै। पूरा नेपालके काठमाण्डूसँ लए कऽ हर वीरगंजसँ लए कऽ आ हर क्षेत्रके लोकके बजेने छलियनि जी। सब आयल मने छलहुँ। निश्चलानन्द सरस्वती जी जे पुरीके एहिठाम ओतऽ धर्मगुरुए कहै छै जे हिन्दू सबके तऽ सबसँ बड़का व्यक्तित्व शंकराचार्य जी होइ छथिन, तऽ निश्चलानन्द सरस्वती जीके जनकपुर आनल जाय तकर सम्भावना सबके खोजी भऽ रहल छै। एहि क्रममे जे ई आयल छथिन ओतऽसँ, कहबै तऽ ओना घर भले ही हिनकर दरभंगा होइन, लेकिन ई पुरिएमे रहै छथि, पुरीसँ आयल छथिन आ ओहि क्रममे देवडीहा आइ मीटिंग कऽ रहल छथिन आ ओहिसँ पहिने जनकपुरमे सेहो मीटिंग कयने छलखिन हेँ जे जनकपुरमे जे निश्चलानन्द सरस्वती जी अयथिन, हिनकर केना कऽ रूट तय हेतै, की हेतै। ओना कहलखिन हेँ जे एखन धरि समय नहि तय भेल छै, लेकिन हुनकर इच्छा सेहो छनि आ एतयके लोक सेहो कहि रहल छै जे शंकराचार्य जी पुनः एक बेर जनकपुर आबथि, एहि धरतीपर आबथि, से सब कहि रहल छै। तकर खोजी तलाश जे छै से कोन कोन रूटसँ एथिन, केना एथिन, कतऽ रहथिन, तकर सबपर जे छै से एखन चर्चा परिचर्चा भऽ रहल छै आ एहिके मीटिंगके क्रममे ई आयल छथिन। तऽ अपने हमरा सबके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहाँके चैनलपर के अहाँ एहन विद्वान जे सनातन मानबिन्दुके रक्षाके लेल जे शंकराचार्यजीके अभियान छनि ताहिमे अहाँ सहयोगीके रूपमे हमरा सबके सुनलहुँ बुझलहुँ आओर भव्य नेपालके गठन केना होइ, मानव उत्थान केना होइ, विश्वमे शान्ति केना होइ, ताहिके लेल शंकराचार्यजी जे 365 दिनमे 250सँ अधिक दिन यात्रापर रहै छै आ तकरा एहि चैनलके माध्यमसँ बढ़ा रहल छी, तऽ शंकराचार्यजीके तरफसँ बहुत बहुत अहाँके आशीर्वाद यऽ, शुभकामना यऽ।